स्वागत अइ अहाँ सबके हमर सबके नया ब्लॉग में। बड़का अर्घ के अहाँ सबके ढेर सारी बधाई। हमसब लबका लबका कपड़ा पहिन के तैयार भऽ गेलहुँ हँ आ चाय के चुस्की लऽ रहल छी। अभी समय एबरी कोई फ्री में चाय नहीं पिएगा, नहीं। अपने पाई लागल। जा चंदन भैया के तरफ से छै ई। सएह ने, अपना चंदन सब लए तऽ फ्रीये भेलै। अपना सब लए तऽ अपना सब लए फ्रीये फ्रीये भेलै। भेलै। नहीं आकाश गाड़ी तो आया है भैया का, चलो के। हाँ देखियौ लालू जी जे छै से अभी छिट्टा लऽ के आबि रहल अछि। देखियौ देखियौ राहुल लालू जी, लालू जी अहाँ लेट भऽ गेलियै एहि बेर। की भेलै यौ? हँ, लेट किया भऽ गेलियै? तऽ छिट्टे न लऽ जेबै, घर थोड़बे बान्हबै। नहि नहि नहि, पूजे न करबै श्रद्धा। मामा जी जे काम में एक्सपर्ट छै ओहि काम में लागि गेल हन। हॉट बैलून के उड़बै में यामा जी एक्सपर्ट। आब आगि जे छै से एहिमे लागि रहल है। देखियौ केना ई सब उड़बल जाइ छै से अहाँ सब सिखियौ, फेर कहबै कि ई सब चीज अहाँ ब्लॉग में सिखबे नहि छी। अहाँ सबके आइ दुनिया खत्म नहि हो, सारा बुराई जे छै एहिके अन्दर पैक कऽ के जे है से कऽ दियौ पार। जबरदस्ती काहे उड़ा रहे हो? वो नहीं उड़ना चाह रहा। बड़ा दुख के साथ अहाँ सबके कहि रहल छी कि उ जे हॉट बैलून छै फ्लॉप भऽ गेल। ओहिमे छेद छलै। हैं? छेद छलै। देखियौ कुछो छलै, लेकिन हमसब फेल भेल एज ए डेवलपर। हमसब फेल भेल से हमसब एक्सपेक्ट करै छी, सॉरी एक्सेप्ट करै छी। एते जल्दी रहै कथी लए आबि जाइ? जल्दी हम अपन बनल भगवान के नहि कहै छै। फेर वएह बात। तब यामा जी आस्था के महापर्व छठि जे छै शुरुआत कहाँ से भेलै, की एकर जे छै से अपन एगो कहानी छै, इतिहास छै, ओहिके बारेमे जनता जानै लए जागरूक छै, ओहिके बारेमे अहाँ की कहै लए चाहबै? जते अहाँके पता हो। भऽ सकै छै कि एहिमे अहाँ हम गलत होइए, ओहि लए पहिले हमसब क्षमा मांगै छी अहाँ सबसँ, ठीक छै? सब जगह के सब तरह के बात छै। नहीं, हमरा जहाँ तक जानकारी छै रामायण में जे भेल छलै ने, सीता राम जी जे वनवास काटि के एलखिन छथि। तऽ मानलखिन जे राम रावण छलखिन ब्राह्मण, तऽ ब्रह्महत्या भऽ गेलै एक तरहके। तऽ ब्रह्महत्या जे भेलै तऽ हुनका प्रायश्चित करै लेल तऽ ओ सीताजी रामजी मिलकऽ ओ केलखिन छल छठि। आ ई जे शुरुआत भेल छलै बिहारके मुंगेर जिलामे, बुझलियै? आकाश जी देखते देखते केना भोर भऽ गेल पतो नहि चलल। पटाखे वालों आज लोग जलाएंगे फुलझड़ी, क्योंकि ज्यादा पटाखा नहीं होना चाहिए, इससे पॉल्यूशन होता है। लोक आस्था के महापर्व छठि आब अपन समाप्ति की ओर है। आब हमसब जे छै से अपन अपन घर की ओर प्रस्थान करब। हँ तऽ चलू। एहि बेर आओर यहाँ अच्छा अगला के छै ने विकास के यहाँ तुमकुर के। हँ हाथी जे छै ओ चना वाला चमकै छी दिवाकर जी अहाँ तऽ। किया किया बैठ गेलियै, थाकि गेलियै? जय महादेव, सबका मनोकामना पूरा हो गया, हमरा भी हो गया। हाँ, सबका भी हो गया, सबका हो गया। जय महादेव। जय महादेव। कैमरा लऽ कऽ चलि आबै। सबके छिट्टा उठि रहल छै। आब हमहूँ सब जाइ छी अपन अपन छिट्टा उठबै लए। तो दिवाकर जी छठि समाप्त भऽ गेलै। देखते देखते टाइम बीते टाइम सही बात छै। नहि की कहै छी, हिन्दू धर्म के जे छै जे भी फेस्टिवल छलै ई साल के सब तऽ खत्म भऽ गेलै। आब हमसब केना रहबै यौ बिना पाबनि के? अच्छा चलू यौ माँ जी तऽ छिट्टा उठाउ ने यौ। हेलो गाइस, आज है छठ पूजा, महापर्व छठ पूजा। ये बिहार के एक इमोशन, एक फेस्टिवल है। हल्का बोलिए। ठीक छा ना? हाँ चलू राहुल जी। हाँ यौ, लोक आस्था के महापर्व छै। तऽ अभी अभी दौरा रखि के हमसब एलहुँ हन। देखते देखते छठिओ खत्म भऽ गेल, केना पता नहि चलल। अभी मैं छठ पूजा से आई हूँ और प्रसाद खा रही हूँ गन्ना। अहाँके अपना जे समझ अछि अहाँ ओहिके बारेमे जे छै से कहबै ने कि हँ हमसब घाट से आबै छी तऽ की करै छियै नहि करै छियै, ओहिके बारेमे अहाँ चर्चा करू। आब की करबै, ई तऽ अहाँ गजब भाषा बोलि देलियै। जेकर जे काम छै ओ जाके करतै। ई कोन भाषा बोलि देलियै अहाँ यौ? सब अपना अपन काम में बिजी। सब काम मे जेतै, प्रसाद तरसाद छोड़ू, ड्यूटी मे जेतै जकर जे ड्यूटी छै। सूर्य आस्था का महापर्व छठ पर आप सभी को हार्दिक सब शुभकामनाएं। आज जो है सूर्य का सुबह का सूर्योदय में सभी छठव्रतियाँ जो है अर्घ देंगी और इसी के साथ सभी का मनोकामना जो है सूर्य देवता पूर्ण करेंगे। यह लोक आस्था का महापर्व जिसमें है सभी आदमी अपनी मनोकामना को मानते हैं और उनको सूर्य देव जो है पूर्ण करते हैं। यही है लोक आस्था का महापर्व छठ। आप सभी को इस छठ महापर्व पर हार्दिक हार्दिक शुभकामनाएं।